ओए ओए देखै छै ने। ए याद ने जबो। नुरसुड़ाल करैत रहै छै। टेरबे ने करैत रहै छै यार। ए पार्टनर। हाँ। ई सब आदमी के अगाडि हटो त। यौ पार्टनर। ओए साइड लगा, साइड साइड साइड, ओने ओने ओने। यौ पार्टनर। एना करू, अहाँ नाश्ता कए के आउ ताबा, बुझलियै? हाँ। तकर बाद हम ड्यूटी में छियै आ तकर बाद जे छै से हम जेबै नाश्ता करै लए, अहाँ ड्यूटी में रहब। अहाँ जाउ जल्दी कए के आउ नाश्ता, जल्दी आब जल्दी, डीआईजी आबि रहल छै। ओए साइड लगा ने यार। तहन तऽ मुँहे फुला नहि रहै छै ने। माय देखी तऽ कनिया ने कथी कहै छै, गोदरेज देबै आ सोना देबै, कथी ई सब जरूरी छै देने गे? रहतै तब ने देबै। वएह तऽ कहै छै, हम तऽ बाते नहि बुझै छी खाली। नहि बुझै छै तऽ सब रंग सोना छै, अथी वाला छै ने देलक तऽ सएह दए दियै। बुढ़िया कहि के बड बुझे। हम तऽ भोरे भोरे उठि के सब अंगना घर के काम करै छियै तऽ कथी फ्री में आँय? अथी भए जेतौ ने। आ फिल्म काम करै छै पूरा अथिये दादी ने साल हँ हो तऽ हमर बहिन के बियाह छै तऽ अतबो ने नहि हम अधिकार है दै के। अहाँ बहिन के बियाह छी ने तऽ की कहै छै, जब हैत तब देत, अखनी नहि छै तऽ बियाह छै तऽ की नहि, हम तऽ दऽ के रहबै जनंग होइ। केना करतै की कर्जा उठा कऽ देत? अकला कहै छै तऽ बाते नहि बुझै छै यार। कथी बात नहि बुझै छै? की कहै छै जे अखनी केना कऽ हैत, नहि छै पैसा तऽ कर्जा उठा। हम कर्जा उठा के तब जिंदगी भर हम एतऽ घर में काम धंधा करै छियै, कथी फ्री में? हमरा अतबो अधिकार नहि है करै के? गरीब के तऽ गरीबे नहि हेतै ने। गरीब रह जा, तू गरीब केते से की? गरीब के तऽ जब हैत तब देत, नहि हैत। अरे तोहू धान काटै छी, भैंस के देखै छी, खेत बाली देखै छी, तऽ तोरो हक तऽ देबै ने, अगाली पछाड़ी देबै ने। बियाह छियै अखन तऽ अखन देबै ने, बाद में कथी देखो आँय? बियाह के बाद में हैत तऽ तबे देत, अखनी कतनो देत? धान गहूम भैया काट लियै भरि साल भरि। भरि साल खेबै की? बेचियो बेचियो जे गोदरेज लेबै, सिंगार पठार लेबै तऽ कथी के देत? तऽ हम लोग के जाय तू की मैं? हाँ तऽ जा तऽ फेर सब देख चलि अइअ। हैत। लड़ाइ नहि करियै रस्ता पेड़ा मे। चल ओकरा छान दे दी ने तब। हाँ तऽ खाली हमरा से लड़ाइ कोनो वंशो कोनो देखी दुनू गोटे के लड़ाइ करैत आबै छै, जाइ छै अथी बहिन लग बियाह छियै तऽ जाओ नीक तऽ जायब आइया। तू तरकारी ना 4 दिन तक नहीं खाया, खपा भए जेतौ, मन खराब हेतौ तोरा। नहि खेबै आब। से सब में कतऽ फुरा हे गो। अतेक ला चिलन छै तऽ नहि कहबा। हाथमे मुट्ठी आ धरफड़ा उठी तऽ कतऽसँ पैसा एतै जे की कहै छै जे अथिए जे सब गोटा चमकै छी, चमकने से हेतै किछो? आँय, किराये रेट लगा कऽ हेतै? पैसाके भाँज लागै छै। अपन जे छै से सब चीज दियै दैके दिन दुनिआ जे छै से छेबे केलै दैवला, तऽ कथी लए बलसँ लड़ाइ झगड़ा करै छियै? पैसा कौड़ी हेतै तब ने। माताल कथी कहलकै, अगाली पछाली देला कहलकै, बुझलियै? तब अहाँ नहि खिसियाबू ने, बाल्टीन जो ने चोट लागतै देखी तऽ। बढ़िया जगह चलू। ए साइड देखा जा, साइड देखा जा, अरे साइड देखा जा यार। हाँ एलो। कते काल से एलियै पार्टनर नाश्ता कए के, सही साहब आयल निकल के, अहाँ जे कहाँ छै ड्यूटी में? कहलियै नाश्ता करै लए गेल छै। एना करबै तब तऽ खराबे भए जेतै। नहि हेतै आब सा गाड़ी से लेट नहि हेतै। एना करू। हाँ। आब जे छै से हम नाश्ता कए के आबै छी। जाउ नाश्ता। नाश्ता ओ लेट करि देने छलै नाश्तो में। नाश्ता में कथी कथी छै? बढ़िया छै? हाँ। हे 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 हे, अलग है, अलग हट, अलग है। ओ हट, ऐसे डरे नामे नहि छै। लिअ, हम जाइ छी नाश्ता कए के आबै छी। ठीक छै, जाउ अहाँ। रास्ता क्लियर करे नहि रहब। हाँ, पूरे क्लियर। से साहब कहलकै इंस्पेक्टर साहब फेरो आबि रहल छी। कन्या कथी ले आलू साल छियै अहाँ? भेल कि ना भिख मंगा कहीं के नहीं तर। तब अहाँके हम कोनो सब चीज नहि लाबि देलहुँ छै। कथी लाबि देली कथी? आँय, बियाह में अहिने अहिने लोक जाइ है अहिने? आँय? तब गेच लाबे ला बिछाल गेलियै ने। तू तऽ भिख मंगा छी, ऐसे मने तू जेबे ना कर हमरा जनिया बही के। हमर हमर नैहरा में लोक देखते तऽ कथी कहते? केहन भिख मंगा देने बियाह कऽ देलियै गो। तब आब पछाली के देबै तऽ नहि हेतै सामान सब। आर भिख मंगा करिया कहीं के। हाँ। बियाह में देबै तऽ सब देखते ना, कर कुटुम हमर मामा मौसी और जन ना कोई देखते ने, आ बाद में देबै तऽ के जेतै देखे लागी? आँय, कह दे तू कौन कोई अपना दिमाग हो कि नहीं हो? ना देखै छी ना मानबे नहि करै छै। मतार के बात करबी के हमर मतार के जिंदगी भर रहता। तऽ मैं करै छै ने सब चीज। मतार के बात कम सुन, हमर बात बेसी सुन। भर जिंदगी हम ही कटेबो कि के कटेतो तोर मतार? तऽ मैं बुल भए गेल छी तऽ आब ओ कते दिन आब जीते ओकरा देखे पड़तै ने। दूर भऽ गेल तऽ ओकर जीत नहि चलते, हमर जीत चलते। हम से घर के पुतोह तऽ हमर जीत चलते की? तऽ तू अपन दूध चला ना, हम मताल के देखबे ने छै। तऽ हम कथी तोर मतार के नहीं देखे लागी, लेकिन मतार के देख हमर जीत बेसी चलते घर में। तब ई जूत ककरा कहै छै? जीत के मतलब भेलै कि हमर अधिकार में चल। यहाँ हम अधिकार जे जे कहबै से से कहऽ पड़तौ तोरा। अधिकार तोर मातारा बूढ़ भऽ गेलौ ने, अपना के दुनू कोई के हक अधिकार बा, छै। तू खाली जूत या अधिकार कहले छी, अधिकार जूत में हम कथी ला करबै छै? हम अपन माताल के देखबै तऽ जूत अधिकार एहिमे कोन मतलब छै आबे के बीच में? हम एहि घर के पुतोह भेलियै, तू आर बहू भेलियै, तऽ हमर अधिकार भेलै ने बेसी। करी बात कहीं के हमर छोट बहिन छलै, हमरा कते अधिकार छलै पुगैत। सपना सजेले छलै कि अपन छोटकी बहिन के बियाह में ई देबै ऊ देबै, गोदरेज देबै, दराज और सब कुछ देबै, बॉक्स पलंग और देबै। तू तऽ हमर सब सपना में पानि फेर देलही गो। बस साला के ना चल हरदम जुइत अधिकार अधिकार करत तोरा जब हरदम तो तोरा ओए, ए, जुइत ए, अधिकार ए। अधिकार करत ले तो। ओए। बजे पैसा पड़ल हा हम ए, जाइ छी। ए, ए, ए। ओ ए, पकड़, ये लो, पकड़ के। ना हमने ना कुछ कर लेगा। और कल मारे छै तऽ। ए हरदम हमरा दिमाग ताते मने ई लगे के ना। छियै, ई के छियै? ये हमर बोलिया छै कनिया। बहुरिया छै तऽ रास्ता पेड़ा मारे छै। तब हमर बाते नहीं सुने छै ने दालो गाथिया। ओकरी झड़िए देबो हम, कथी बात नहीं सुने जाय एने होय एने। ओकरा छोड़ दियो इधर आओ। तू मार के छै, ई के छै तोहर? हमर नहि छै कोई नहि। ए, अपहरण क्या, ए, अपहरण क्या लए जाइ छी? अपहरण क्या लए जाइ छी? अपहरण, अपहरण क्या, अपहरण क्या लए जाइ छी? गल्ला छै अपहरण क्या लए जाइ ओने छी? मारे कोरी बात कहीं बात बात हमरा मारैत रहिए गो। ओने आई सीधे भऽ जेतै। हमर कनिया चलक उधर खसुआ वाला कहीं कहीं। कनिया छौ? का का कनिया छियै? हाँ, कहै छै हमर घर छै, कोई नहि नहि छै। मारियौ, हमर घर वाला छियै, छोड़ि दियौ ओकरा। ए, नौटंकी करै छै तोरा आर का? तू पागल, तोरा मुरी कान घुमाब तोरा घर में फेर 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 कहै छै मुड़ी कान। हमरा बात बात आके मारे लगै छियै तऽ। त तू हमर बात नहीं सुनै छी तऽ के तोरा छै, नहि के छै मालूम तोरा? छौ। हमर घर वाला छियै। ए, ई तोहर के छौ? कनिया छै हमर। रास्ता पेड़ा दुनू प्राणी में झगड़ा करे छै लोग। कतऽ चललियै तोरा आर के? ना भेल। हम हमर बहिन के बियाह छियै ने तऽ जाइ छी ओते अपन नहिरे। तऽ लड़ाई किया करै छै रास्ता में? किया लड़ाई करै छै? ना ना करबै आब। झगड़ा होइ छै कथी खाली बता। झगड़ा कथी ला छै की साल? हाँ। हमे तऽ गरीब दुखिया लोग छै ने साल। हाँ। दिन खाती तऽ रात झकै छै, रात खाती तऽ दिन ला झकै छै। आ तब ई कहै छै कथी हमर बहिन के बियाह में गोदरेज दही, सोना के नथिया दही, गाली दही, साइकिल दही, कहै छै बियाह में तऽ हम कतऽ से देबै कहू तऽ? ए, तही खातिर दुनू प्राणी के रास्ता में झगड़ा होइया। हाँ साल। ए, मैडम एकटा बात कहू तऽ घर वाला के जतनी औकात रहते ततनी ने अहाँके देत, आ तै खातिर लड़ाई करै छियै। अपना घर में जाके लड़ाई करू, आ ई रास्ता पेड़ा लड़ाई करै छियै, ई ठीक बात तऽ नहि छियै। मोगी जात के यहाँ समझा दियौ ने कनिकला, बात एना बुझै हे, तो ना। हम की समझेबै? हमरा आर के पुलिस प्रशासन के लोग छियै, हमरा आर के तऽ नीक बात कहै छी। समझौता तऽ अहाँ आर के दुनू प्राणी ने करबै। वएह तऽ भीतरी मन के बात भीतरी मन में बुझबे ने करै छै ने। तऽ भीतरी मन में अहाँ बुझेबै ने। जानी जात सब बेवफा भए जाइ छै तुरन्ते ने, तब हमरा नहि नीक लागैत रहै छै ने। चलू ने जल्दी। एना करू, एहि रास्ता दऽ कऽ सीधे चलि जाउ, एहि रास्ता दऽ कऽ नहि। हाँ। अहाँ जे छै आ कोन चौक पर जेबै? इठाली चौक में जेबै। हाँ, एहि दऽ कऽ सीधे चलि जाइत रहू, इठारी चौक पर ना गाड़ी घोड़ा आरू चलै छै, हाँ। चढ़ि कऽ चलि जाइत रहू। आ रास्ता में झगड़ा करबै ना फेर? करबै। जाओ। तऽ वो ओकरो कहि दियौ अपने ने ने झगड़ा करबै। नहीं नहीं नहीं। लिए जाओ। ले जा जा, सही से आवे वाला। जा जा, सही ए, से रास्ता खाली कर, ए। काटकला मारल के ना पुलिस हमला। ए, रास्ता खाली कर। ए पार्टनर। हाँ। चलू आब अपना आरके ड्यूटी खत्म भए गेलै, आब दोसर टोली आबि रहल छै। चलू। चलू। काटकला हमला मारल के पुलिस दरोगा सब है। साल ना तो यान के कनिया है छला। यान कन्या लोग दुश्मनों के नहीं दिया या भगवान मालकी बाली ना तन देखिए आंखों में भोका लेते भगवान ही के छुड़े जी की नाला पत्नी ककरा कहै छै से बुझै छी हैं कन्या के कहते ना जदि से तू फेन हमरा मारली ना रास्ता फेरा तऽ फेन हम मारि खेबो बुझलियै पत्नी के अधिकार बुझै छी रे कोरिया ककरा कहै छै पत्नी के मतलब भेलै पति के कि दुख सुख में साथ देनाइ छी तऽ दिल के कठोर तऽ बुझबे कथी हैं हम कठोर छे दिल का ने दुख सुख में साथ दही ने कुछो चल आब।